बेटा तू कथी ला बदमाशी केली जे मम्मी मारलक आँय? बाबू बाबू आई मैं आयल छलै माय से बतियाइ छलियै हम ई तू कथी बजै छै आँय अब मैं भगवान ऊपर चलि गेलो अब उ दोबारा थोड़े घूमि के एतै आँय नहीं बाबू आयल छलै हम कहै छै की बाबू भगवान के कहक ने हमरो लऽ जेतै हमहूँ अपन माइए नहि रहबै बाबू ई तू कथी बजै छै का आँय रे जीवन आ मृत्यु तऽ भगवान के हाथ में है ओकरे मर्जी से लोक अबै छै धरती पर आ हुनके मर्जी से लोक जाइ छै आँय ई तू कथी बजै छै का आँय बता देख चिंता नहि कर हम एक समझा दै छियौ ओहो माय से ज्यादा तोरा ई माय तोरा मानदान कर निका अरे हम छियौ ने बाबू आँय कोन तरह के दिक्कत नहीं होतो रुक ये है की बोलू ने फेन देखू एना अहाँ मुँह नहि चमकायल करू धिया पुता है बुझलियै अखनी ओ मायके सोगमे बेचारा हमेशा रहै है खोअल आँय आ यहाँ जे ओकरा अलार दुलार नहि करबै तऽ बेचारा कहाँ भऽ कऽ रहतै हम रहै छी हमेशा काम धन्धा पर हम देखरेख ठीकसँ नहि कऽ पेबै ताहि दुआरे ने अहाँके एलहुँ हन कि हमरा बच्चाके लालन पालनमे कोनो तरहके दिक्कत नहि होइके चाही आँय आ यहाँ जे ओकरा डाँट दबार आ कोनो चीज कहैत रहै छियै तऽ ओ बेचारा टूटि जेतै आहा हा यानी कि हम बड़ जे छै से डाँट दबार दै छी हम बड्ड खराब आँय अहाँके सौतिनके बेटाके बड्ड नीक बोलै छी देखू जे कहै छी से बात पर ध्यान दियौ आ हमरा की बच्चा ध्यान देबै? बच्चाके नीक जकाँ देखरेख करू कोनो तरहके दिक्कत नहि जब हम सब खर्चा पानी दैए रहल छी तऽ फेर कोन दिक्कत अहाँके भऽ रहल हन है, आँय? हमरा कथी दिक्कत है कथी खर्चा पानी बड्ड जे छै से हमरा अहाँ लपैसी देखबै छी बौआ ठीक से रहिह जे जे माय कहता ना ओ काज कऽ दिहक बुझलहक जाइ छी हम खेत ठीक खाना पीना खा खाना पीना दऽ देबै निकालि कऽ ठीक है रह खाना पीना एकरा हम दै छी मैं तो कहाँ चल गया मैं मैं सब तीन के बेटा आँय? खाना एकदम खाय ला रे आँय? एको दिन तोरा जे छै से डर भरल छौ डर भरल छौ खाय ला तोरा हमरा पेट में आगि लागल छौ तोरा जे छै इएह लहर ले जे छै से लऽ कऽ हम आ पोंछ देबौ दाबि देबौ हँ पोंछ देबौ मुँहमे मरमा मोइले हमरा कबाड़ि दऽ गेलै परसि कऽ आरामसँ खाय ला बैठल हँ मर जो रे मर जो रे हँ मर मरबो नहि करै छै मरबो नहि करै छै मरबो नहि करै छै अरे आब तू जे छै से बाप के सिखबऽ लगली तें ने मर्दाबा जे छै से 5 साल से ओना नहि बोलै छलै आ से आइ जे छै से केना हमरा साथ बोलले हन अरे कथी से सिखबै छलियै कथी से कहलियै हन कथी कान भरि देली हन बोले रे कथी कान भरि तोड़ तोड़ देबो तोड़ देबो तोड़ देबो तोड़ देबो चल चल मरबो नहि करै छौ भाग भाग घर से भाग भाग रे भाग कथी मुँह देखै छौ रे सौतीन के बेटा कहीं ने भाग रे तऽ एक भेजबो ठीक कऽ। बाप रे बाप, आब तऽ हमरा जे छै से किछु ने किछु करऽ पड़तै। ई सौतिनके बेटाके अपना जिन्दगीसँ एकरा हटबऽ पड़तै, नहि तऽ ई जीवनके हमरा जे छै से जिन्दगीके काँट बनि जायत। किछु उपाय हमरा करऽ पड़तै। रुक।